नमस्कार, हम छी ललित नारायण झा और बिहार विधानसभा चुनाव के परिणाम आबि गेल छै। एनडीए एक बेर पुनः पूर्ण बहुमतसँ सरकार बना रहल छै और यह हमरा सबके जमीनी आकलन छल। ओ तमाम सर्वे, ओ तमाम डिजाइनर पत्रकार या तमाम ओ जे वामपंथी या खान गैंग छै ओकर सर्वे धराशायी रहि गेलै, मुदा हकीकत जे छै से ओ अहाँ सभक सोझाँ अइ। हालाँकि एहि चुनाव परिणाममे जे छै से एकटा बहुत दिलचस्प बात निकलि कऽ एलै जे एक दिस मिथिलाके भरोसे बिहारक सत्ता जे छै से नीतीश कुमारके भेट रहल छनि, कारण अपन गढ़ चाहे ओ गया होइ, नालन्दा होइ या फेर रोहतास होइ, एहन एहन जगहपर व्हाइट वॉश एक तरहसँ कहि सकै छियै जे हुनका लगभग कऽ देल गेलनि हेँ। तऽ दोसर दिस मिथिला जे छै से अप्रत्याशित आओर बेतहाशा जीत जे छै से एहि सरकारके देलकैए। दोसर दिस एहिठामसँ सिद्दीकी, भोला यादव, हिनका सभक साम्राज्यके जे छै से एक तरहसँ समापन भऽ गेलनि। दरभंगा शहरसँ विधायक संजय सरावगी हमरा सङ्गे छथि आओर 28 तारीखके हमरा सब बात केने रही आओर पहिल सवाल इएह रहै जे की पाँचम बेर मैथिलीमे शपथ ग्रहण, आब तऽ लगैए जे ओ मार्ग जे छै प्रशस्त भऽ गेलै। निश्चिते पहिले तऽ तय छलै एहि दरभंगामे मिथिलाके हेड क्वार्टर अछि, एम्स देलखिन नरेंद्र मोदी जी, हवाई अड्डा देलखिन, सुपर स्पेशलिटी अस्पताल देलखिन, और राज्य सरकार से भी नीतीश जी के सरकार, सुशील मोदी जी के सरकार, एते रास विकासक काज भेल। लॉकडाउन और कोरोना के पीरियड में भी सीधा लोगों के सहायता पहुँचायल गेलै, फ्री में अनाज, दाल या चना, खाता में पाइ। कोनो कारण नहि छलै जे मिथिलाके रिजल्ट किछु उल्टा पुल्टा हुए। आओर हमर दरभंगाके तऽ मतदाता खुलल छलै, खुजल छलै। विकासके साथ साथ सीधा सम्बन्ध आम जनताके, सीधा सम्पर्क, सुख दुखमे सहभागिता, आ निश्चित रूपसँ पाँचम बेर मैथिलीमे शपथ हेतै। पहिलुको चारि बेर, चारो बेर मैथिलीमे शपथ लेलियै, तऽ पाँचमो बेर मैथिलीएमे शपथ हेतै। माँ मैथिलीके ई भूमि छै, मैया जनक जननी सीताके जन्मस्थली अछि, तऽ निश्चित रूपसँ मैथिलीएमे शपथ हेतै। 4 दिन पहिले एहिठामसँ विमान जे छै से टेक ऑफ और लैंड जे छै से शुरू भेल छलै, तऽ ई कहि सकै छी जे दरभंगाके या मिथिलाके रनवे पर एनडीए के विमान सफलतापूर्वक लैंड भऽ गेलै और ओहिके अगवानी करैके लेल और ओहिसँ यात्रा कऽ कऽ अहाँ दिल्ली तक गेलहुँ, दिल्लीसँ फेर पुनः एलहुँ हेँ, तऽ मिथिलाके जनता जे या बिहार सरकारके सफलतापूर्वक लैंड करेलकैए तकरा लेल की कहब? निश्चित रूपसँ उड़ान योजना जहिया शुरू केलखिन मोदीजी, और दरभंगा बिहार नहि उत्तर बिहारके सबसे बड़ा रनवे और हवाई पट्टी अछि, लेकिन जे पूर्व जनप्रतिनिधि सब श्रेय लेल छलथिन काल्हि परसूमे, जहिया डेटके घोषणा भेल छलनि कि 8 तारीख से उड़तन, तऽ ओ कहै छलनि नहि नहि ई फर्जी है। तऽ हुनका कनि पुछियौ जाके कि नरेंद्र मोदीके सरकार जे कहै छै सेहे करै अछि। ओहि दिन कहै छलखिन फर्जी है, श्रेय लेबै लेल तैयार छथिन। हमरा सबके नहि बुझाइ छै भाइ की। हँ, जहिया 8 तारीखके टिकट बुकिंग भेलै, टिकट बुकिंग प्रारम्भ भऽ गेल, पहिले हमही लेने छलियै, ओहि दिन कहै छलखिन नहि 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 तऽ वोटक राजनीति है, आओर आब कहै छियै हमही करैली। नरेंद्र मोदीजीके सरकार जे कहै छै सेहे करै छै। आओर मिथिलासँ उड़ान भरलनि पूरा करोड़ो करोड़ मिथिलावासी जे राज्यके बाहर आ देशके बाहर रहै छै, ओकरा सबके अपेक्षा और आकांक्षा छल कि दरभंगा एयरपोर्ट चालू होना चाही। अरे नरेंद्र मोदी जी के सरकार दरभंगा एयरपोर्ट चालू केलनि। हमसब फर्स्ट विमानसँ गेल छलियनि दिल्ली, एते प्रसन्नचित लोग, एते प्रसन्न लोग लगलै कि हुनका हृदयके मांग पूरा भेलै। लौटबो कयली सेकेंड, जते लोग भेटायल एते शुभकामना और बधाई दै छलनि नहि, ई मांग बड़ा मांग छलै और निश्चित रूपसँ बहुत पैघ मांग छलै। और एम्स 4 सालमे बनके तैयार होतै। तऽ मिथिलामे तऽ जब जब एन डी ए के सरकार भेलै, चाहे पहिले अटल जीके सरकार होइ कि नरेंद्र मोदी जीके सरकार होइ, मिथिला हमेशा ऋणी रहतै अटल जीके भी और नरेंद्र मोदी जीके भी। मिथिलाके विकास एन डी ए केलकै। दरभंगामे 2024 तक जे छै से प्रोजेक्शन छै एम्सके निर्माण भऽ जेतै, एयरपोर्ट आबि गेलै। एहि तमाम चीजके बाद जे छै से दरभंगामे जे इनक्रोचमेंट छै या जाम छै ओकरा कतेक दिनमे जे छै से संजय सरावगी ओकरा ठीक ठाक कऽ देथिन? कारण दरभंगा जे छै से आब वैश्विक स्तरसँ जुड़ि रहल छै, एखन नेशनल ताहिके बाद इंटरनेशनल हमरा सब करेबाक कोशिश करब, मुदा जाम एकटा बड़ पैघ समस्या छै। ओकरो लगभग निदानके प्रयास भऽ रहलैए। दरभंगा शहरमे 7 रेल ओवरब्रिज स्वीकृत अछि, DPR स्टेजमे अछि। अगला 6-7 माहमे 7 में से 6 ROB में हाथ लग जायत, तऽ निश्चित रूपसँ ROB बनि जायत तऽ ई जामके जे हइ एक निदान जे हइ ओहि ROB से सम्भव अछि। आओर DPR बनि रहलैए, 6-7 महीनामे 6 रेल ओवरब्रिजमे हाथ लग जायत, अगला 2-2.5 सालमे कम्प्लीट भऽ जायत, तऽ निश्चित रूपसँ एहिसँ जामके निजात हेतै। एम्समे भी जे केन्द्र सरकार जे बिहार सरकारके देलनि हँ कंडीशनमे, ओहिमे एकटा हइ कि 4 लेन कनेक्टिविटी एम्सके होबाके चाही, तऽ रोडोके चौड़ीकरण हेतै। लेकिन किछु लोगोके जे हइ किछु एहिमे जे हइ, अब अहाँ जाउ सड़क सब पर, जिनका जिनका दुकान है ओकरा सामने दुनू तरफ से मोटरसाइकिल टेर के 10 फीट उम्हर से आ 10 फीट 20 फीट तऽ दुनू तरफ के दुकानदारे छूट के, लोगों के सोच में बदलाव आना चाही कि भाई हमरा कारण जे जाम लागि रहलैए ओ हमरा कारण जाम नहि लगे, इहो कम से कम लोकके सोचना चाही। लेकिन आबैवला समयमे पटना के बाद बिहार दोसर शहर भऽ रहलैए जहाँ एयरपोर्ट, जहाँ एम्स, जहाँ फ्लाई ओवर आओर रेल ओवर ब्रिजके जाल बिछत, सुपर स्पेशलिटी अस्पताल अछि, तारामण्डल अछि, तऽ बिहारके पटनाके बाद दोसर सबसँ बड़ा शहर दरभंगा हो जा रहलैए। नहि, IT park भी शिलान्यास भेल छलै, ओकरोमे काजमे हाथ लगैवला अछि। रविशंकर जी जे IT minister अछि, पार्लियामेंट चुनावके पहिले ओकरा शिलान्यास आके करने छलनि, ओकरो प्रक्रियामे अछि, ओहो काज चालू हेतै। 2003 मे अष्टम अनुसूचीमे देलाके बाद जे छै से 2004 के चुनावमे मिथिला एक तरहसँ जे छै से वाजपेयी जीके व्हाइट वॉश कऽ देने छलनि, पूरा मतलब डगआउट जे छै से हुनका नील पर जे छै से जाय पड़लनि। लेकिन ठीक 16 साल बाद जे छै से एम्स आओर चाहे ओ हवाई अड्डा या सुपर स्पेशलिटी या फेर जे नरेन्द्र मोदीके नेतृत्व छनि या नीतीश कुमारके, तकरा बाद जे छै से बेतहाशा जीत भेटलै। 10 मे से 9 दरभंगा, 10 मे से 8 मधुबनी, सीतामढ़ी 50-50 रहलै, समस्तीपुरके सेहो सएह स्थिति रहलै, सहरसा अन्त अन्त तक जे छै से बराबर रहलै, हालाँकि ओ लीड करै छलै, सुपौलके सएह हाल छै। तऽ एकरा जे छै से मिथिलाके एहि जबरदस्त स्नेहके जे छै से केना देख रहल छी? नहि नहि, अहाँ जे कहलियै कि अटल जीके बाद व्हाइट वॉश कऽ देलकै, अभी नहि, अटल जीके बाद 2010 मे, 2005 नवम्बरमे, फेर 2014 पार्लियामेंट चुनावमे, फेर 2019 मे पार्लियामेंट चुनावमे, सबमे एक तरफा जीत भेलैए NDA के। मिथिलाके पार्लियामेंट चुनाव हो कि विधानसभा चुनाव हो, आब 15 मे किछु कम भेल छलै कि जदयू हमरा सबके सङ्गे नहि छलनि 15 मे, तऽ मिथिलामे कम जनमत। फेर एहिबेर अभी 2020 मे भी एक तरफा सीट, हमसब तऽ 10 मे 10 मानै छलियै सीट, लेकिन कि 2000 वोटसँ ग्रामीण लूज कऽ गेलै, कियाकि जतेक उम्मीद हमरा सबके छलै लोक लोक लोजपा प्रत्याशीके, ओहिसँ दुगुना मत ओ काटलखिन। हमसब 10,000के आसपास बुझै छलियै, लेकिन ओ 20,000के आसपास वोट काटलखिन, जकरा कारण जे हइ दरभंगामे एक सीट NDA के गबड़ा गेलै। लेकिन थम्पिंग मेजोरिटी परसो जे एक्जिट पोल देखाबै छलै, कखनो हमसब ओकरा मानै लेल तैयार नहि छलियै, कियाकि दरभंगामे 4 सीट देखाबै छलनि आओर हमसब जब देखै छलियै तऽ 10 मे 10 सीट। तऽ ओ तऽ परसू भरिके हमसब तऽ कहै छलियै कि जाहि दिन रिजल्ट एतै ओहि दिन देख लेबै, एक तरफा रहत मिथिला, आ मिथिला एक तरफा रहलै। तऽ चूँकि मिथिलासँ जनप्रतिनिधि बेसी गेलै तऽ सरकारमे जे धमक छै सेहो मिथिलाके बेसी हेतै, तऽ की संजय सरावगीके मंत्रीके रूपमे देख सकै छियै? भारतीय जनता पार्टी तय करै छै कि ओकर कार्यकर्ताके की भूमिका हेतै, आ जकरा जे भूमिका होतै पार्टी तय करतै, आ पार्टी जे तय करतै से सब कार्यकर्ताके मान्य होइ छै। एहि पाँचम आओर ऐतिहासिक जीत पर अहाँके बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। एहि छलाह संजय सरावगी, जे कहबे कयलनि हेँ जे लगातार पछिला 4 बेर मैथिलीमे शपथ लेलहुँ तऽ पाँचम बेर किया नहि। निश्चित रूपसँ बिहारक जे दोसर केन्द्र छै ओहिके रूपमे दरभंगा डेवलप कऽ रहल छै, डेवलप केलकैए, आओर ओहिके श्रेय जे छै से हिनको जेबे करै छनि, कारण ऊपर अगर शेष तऽ नीचाँमे जे जमीन छै ओहो सधनाइ बहुत आवश्यक छै। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा आओर खुशबू चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।